व्रत में छै सब दिन खाइया पावनी में लड़ाइया। आय आय धनतेरस छै, काल दिवाली छै, छठ अयतै, आइ से रंग बिरंग के चीज सब बना बना के खैबै आ जरे वाला सब ओनाही जरतै, हमरा ने टेंशन छै। हाँ ताहि दुआरे आइ से तरुआ स्टार्ट केलियै आ 1 लीटर तेल सबटा उझलि देलियै आ नीक जकाँ खैबै बना सोना। कनिया ये कनिया, अरे तोरी के कथी भेल हन? कथी भेलै हन? बक्का हुआ की सब तोरै छी? खाली तरुआ देख रहल छी। पाबनि त्योहार के दिन है त लोक रंग बिरंग के तरुआ भगल। हां हां रंग बिरंग के एक एगो शौक है रंग बिरंग। देखसी खोजै छी ककरो एक सी कते हम किया केकरो देखसी खोजबै? आय बेटी दामाद सब अइतन, नाती सब अइतन, नतनी सब अइतन त सबके छुच्छे रोटी देथिन खाइ ला। कथी छुच्छे? दालि भात सब्जी नहि होइ छै, तरुआ हवा के चाही की? बरहिन का तेल ला मोह छूटै छै। मोह नहि छूटतै, हमरा जोड़ा पड़ैया। बाप रे बाप, बाप रे बाप करै छी। छप्पर पर छप्पर पर ढोआ देथिन पेट के। अहाँ तऽ खाइए पीछे छी और दोसर पीछे छी की? बना के दै छन त के लुब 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 खा लै। अहाँ के शौक होइया, हमरा नहि चाही। नहि हम भी खा लै छी, खाइए लै छी, खाइ छथिन। हमरा थोड़े पचैया ई सब। इहो मे लगे जते खाइ छै तते हमरा तऽ झाड़े हुआ लगैया। नीक झाड़ होइ छन। हम तऽ कहै छी सब दिन पेट झड़ी धैले रहै हिनका, सब दिन एनाही हमरा देख के जरती आ जरते जरते हिनका दिन जैतै। देखे छै एक गम लाबै छै बना के सजा के तैर रहलियै अपन। कन्ना मे जते खा लै छै से रावण के तोरा जते खाइत रहल। हरदम खाइए पीछे रहल। कहि दै छियन बाप रे बाप, पाबनि त्योहार के दिन है, लोग खाइते पाबनिये त्योहार में ना कि अनदिना लोग बना के खाइया। हां हां इंडिया में छै से खबा के चाही पाबनि में, जे नहीं खाइ छै से नहीं जियै छै। बाबू नाना नाना नाम नाम नाना नाम नाम नाना नाम नाम। दिवाली में हम तो पटाखा हैप्पी दिवाली, हैप्पी दिवाली नाना, हैप्पी दिवाली। रुक ना रुक ना की बाबू गोर लगे छै। नाना नाना हमहूँ गोर लगे छै तोरा। नाना हो नाना हो 10 गो रुपया देबाक ना तू पटाखा फूले ले लीहे ने जे कभी से। भाउजी भाउजी गोर लगे छी। निके रहो। केना केना एलियै? केना केना एलियै? नैहरा में दिवाली मनावे ला एलियै। निकलियो कोमर से पूरा घर दुआर से सजा ललके, रंगे चेंज कर दो के घर दुआर के मुहे कान। आइए भाउजी घर दुआर के तो दिवाली में मुहे कान चेंज भ गेल। देखिए बढ़िया से सजा सजा देलियै आ बाबूजी देखै छै एली टाइम हमरे पर लगल रहै। हमर मामी तनी कम छो देलै मामी ये कहिया गए ये केना करे ये अहाँ के बेटा मामी के चुम्मा लुआ लेलियै। चल रहिए गेलक लुक्का वाला धिया पुता है भौजी के मामी छियो एक हमरा की कहै छी? अहाँ जानू अहाँ के भेजना जाने जाओ। आइयो अहाँ के कोनो समझ नहीं है, पट पट चुम्मा जे ले लेलियै हमरा। अरे मामा चुम्मा ले जा, हम नहीं ल सकै छियै। ना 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 ओ नहीं ना ना। बाबू और सब नीक छै? हां बाबू हम त नीक छी, तू नीक छा ना? हां नीक की रहब हमरा। अच्छा त दिवाली के तैयारी की की छै बे? दिवाली के त बढ़िया छै, धूमधाम से मनबै के छै दिवाली। धूमधाम से ना त हमरा दिवाली मनबला कथि देबो, कते पैसा देबो दादा? हम खर्च करबै कोनो कोनो तोरा हम देबो फटाका सब। बुझा हम धिया पुता हमर फटाका देबो। अखन तो हम धिया पुता मानबो की कथि मानबो से? से त सही बात है। तोरा लगे त धिया पुता ये मामी की यो बौआ ये तलुआ जाने छियै ये। हां खाओ ना लिया ध्यान ये रुको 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 ध्यान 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 ध्यान। अरे बाप रे बाप मजा आबि जेतै तलुआ खा के ये मामी। ओए ओए जा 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 यो पैक जाति यो केना खाइ छी अहाँ? बड़ नीक लागैए। बुझब हम गेलियै प्लेट लाबे तब तक लुब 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 खा लेलकै। ई कोन तरीका भेलै यो? मामी हमरा लोहल नहि गेलै तलुआ देख के। दूर जाओ केहन छी अहाँ? रहल तू खा ले ने किछो। कथी तरुआ बनल छै खा ले करबे बाबू बाद में, तू खा ला ना। हम खेबे कर, हमरा खा नहीं खेबो। ला ना एकोटा खा ना बाबू, ला ना। हमरा नहीं पचै ई सब, हम नहीं खाइ छी ई सब। बुझ लिया दाया ही खा लिया, नहीं खाइ छी बाबू छोड़ दियो अपने हम खाइ छी। हम ते बाबूजी दिन भर रे तू के खाइ छी ओते, तोरा त नहीं ना पचे हाव। तीने गो कलिए तीन गम्या के तीन को खाइ लेली। हां दाइ एगो बात कहियो की बाबू? एक लीटर तेल आनि दै छै से दुओ दिन अथी कऽ दै छै। की करै छै खाली तरुआ तर के खाइ छै। तो बाबू अब पावन तिहार है त कनी मनी खर्च त होबे करतै तऽ ना। एक लीटर बहुत ने हमर भऽ गेलै। शिकायत करते करते दिन जैतन। एनाही मोर सबके बोला लेथिन कर कुटुम के भौजी। आ हमर शिकायत करे ये भौजी, तू जा ना तो पाबनि दम तिहार खटा देला कहाँ के नहीं बाबूजी। आइ दिवाली छै, आइ के दिन महाराज कर कर नीक लगत। देखे नै छै केना बैठी हम नहि बैठी के बैठ सकियै, बैठा के रहल बैठ छै। नहीं करना बाबू, पाबनि तिहार है नीक जकाँ धूप। डेली एक गमला तेल तोड़ि तोड़ि के खाइ छै खूब डेली। अब पेटे में न खाइ छै। ए बड़ सुंदर लागे नाना हो तरुआ खा दे ना। ओ की खा दियौ एकरा तऽ खाली तरुए से संग रहै ओते छै, खाइ छै। सब्जी से कोनो संग नहि रहैया। देखो तो कते खाइ है, नहीं खोबी ना ओते तोरा नहीं पहुंचे तेल पक चीज। कहाँ बेटी के लेगा? लिअ लिअ दाइ अहूँ खा लिअ खाओ। ये भौजी हम नहीं खेबा। किया? अभी नहीं, बाद नहीं खाब हम, खाना पीना खाब तक नहीं खाब, अखन खाए के मन नहीं है। बालू कुछ तैयारी करे के है ला ना मोरिया गोरिया दै छियै। तैयारी कथी करे के रहतै? मूड खराब कऽ के धऽ दे अहाँ के बाबूजी। कथी हम मूड खराब कऽ देलहुँ से हम नहि बचि सकै छी। अहाँ कथी करब की खा लेलियन तैर के देखलखिन ने भरि खेबे तऽ करै छी बाबू। धो नहीं बाबू ने लड़ छी खाइ ले। नहीं ने लड़ नहीं खा लड़ लेलियै नहीं तैर लड़। के। भौजी अहीं शांत भऽ जाओ, अहीं शांत भऽ जाओ। बड़ बढ़िया हाँ हे एकरा कनि अथी बतिया सब दऽ दी। बतिया सब अच्छा हाँ। ठीक छै बाबू, हम बाती उती बना दै छियै बुझला हा, बना दै छियै हम रह दह, हम सब सबटा कर लै छियै। काम करै में कोनो ना अथी। लिअ खाओ और लिअ भाई लिअ और ले लिअ खा लिअ। अरे छान दू नहीं अब छानू ना हम खेबे नहीं तो चली बनिया अपना गाँव में ले तू दिवाली के दिन में तलुआ ने कहा मिलता है हमला नानी गाँव में देखा ऐसे मातल तलुआ खाली हाथ लेगा कते मजा आवे। साला के तखन से गुबुल गुबुल खाली तलुआ खाइ छियै खाइ छियै आ साला के पेट में गैस बनि गेल हमला अपने। बाप रे बाप पेट हलबा लागलक। कतऽ जाइ छी तू? कतऽ? नहीं कतऽ जिया नहीं। बाप रे बाप बाप कने जाओ कने जाओ बच जाइ छै ना झाड़ी लागल है कोई देख ला तो मारबो कला। बाप रे बाप एना कऽ लै छी इएह कोनमे हकि दै छियै। हँ ठीक रहतै। हँ बाप रे अरे बाप रे बाप। हाँ चाल के तेक ने तलुआ खा लेलू, चाल के रिएक्शन कऽ गेल, रिएक्शन कऽ गेल। नानी गाँव के तलुआ नहीं पचल हमरा, नहीं पचल। अरे बाप रे बाप। हाँ माँ गए बाप रे कुत्ता ही काटि देलक, कुत्ता ही काटि देलक। हाँ बाप रे बाप। हाँ अरे बाप रे बाप। अरे कथी के मोह कबे कथी बुलेट गाड़ी जका झंझराई है परपराई है। कत्ते मोह घर गन्हा देलक हे भगवान, कथी करू नहीं करू कथी के है बहरा में। रेन जनवारी के छे दुराई दुहार पर गोरा गेट कथी पर लेटिंग क देले ई के करना दिहा के कर भंगना है गतिया कथी करू एकरा कथी करू। हां हाय के कर भंगना छे तू, हाय ई के कर भंगना के कर छे तू ये कत घर कत दुला छिछियल हा बोवेल हा। हाय ये घर रेन जनवार है इनका तो पहिले तोड़ जा किया भेलै ई की कथी के हल्ला हो रहल? कथी के हल्ला होले? के लागत मोके घर के घुसला के है? ये संस्कार हो देले बाप मत आए। हाय क्या मारे छै अहाँ यार? क्या मारे छै? हाय बामा बाजी एको रति नै भैगरा के संस्कार हां सिखबै छियै। गेट पर जाके हैक देलक पछु के चलू। ये के तोरा चिकन संस्कार हो? हां हमरा हाय तब ना हम एलियै वा। हाय के भेल? तू एगो न्यूज बच्चा के कते का गाइल देलतू रे बाप रे। हक जाय अंगना ए नहीं नहीं बच्चा छै हमरा कला मार से नहीं मारियो ना कथि भेल गई अहाँ के या जा के दुहार पर हक देलक खाना बनबै छली पूरा किचन हमर महक गेल गंध मार देलकै छी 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 हम छोड़बै नै हम कहि दै छी हम तारापट्टी वाली हां की गाल दुई दे ना गाल दुई दे ना हमला हम धुआ तो गए केन तो में लाग गेलो सब धोइ है बात ने पहिले चल पहिले गुह पोछगा चल हम ले जाब हम ना चल धिया पुता छोड़ ए सुतरी वाली चल कुटुम छी ना धिया पुता है कि ने तही तीनू चलू तीनू पोछा चलू राय केन छी तोरा केन जगह हक देलियो ओकर घर पर आरी से सारी खा लेल कने सफर लगा तो छेड़ देलके जा छोरा हैं ये पहिले छेड़ तोरा आइयो बौआ तो हमरा के की के ने तरुआ सबटा खा गेली अहाँ आय हम सोचने छली कि हम अपने खाब लेकिन अहाँ सबटा खा गेलै तै दुआरे हम कुछ नहीं बजली आ नहीं पचे है त किया एते खा लै छी ए बाबा के दोसर के अंगना घर में भैया के बाद ना समझा फिर हमर घर ओत मोह के चल पोछब ए चुप हुआ केना चुपतै हम समझाबै जे अपना भैया अगर नहीं जब पोछबै त हम छेड़ के चल बेरी बेरी नहीं खो नहीं खो तू कला खेली रे कला खेली मुंह बंद नहीं रहे नहीं नहीं मारिया पीने बकरी जी का मुंह चलत रहे भेल नहीं अब छोड़ दे नहीं मार तरुआ खा ले लिया उया लिया चन क गेले अच्छा तरुआ खा ले तने चलो संहार में त नहीं खैते किने कथि चलो भ गया हां नहीं हो गए ये त हम हो गए त बाथरूम में किने शौचालय में किने क्यों ना खाइ देसी जहन त ही त की बदले ये दिमाग खा के केन केन बलका बलका इलो नहीं है दे कान हीरोन के बात करे हां जे सुन छोड़ दियो के बात हां करे छी के जा साफ कर दे की होते बाबू अपने है नाती बाबूजी जाके कनी लट्टी साफ कर हम को दिए साफ मामी ये की जाना आए आए बे हम नहीं जाब छी भौजी हम नहीं साफ करब भगना भौजी हे हम नहीं भगना आय हम पर पाउन फको जी हम सबटा काज करबै लेकिन हम नहीं सुनै चल चुपचाप अपन पोछू के चलू जा की करबै जा बौआ आही के जा जा हमर घर वाला त मार जल्दी चलू जा साफ कर एहो कर ले केना गले हमला केना कर तोरा चल तू साफ कर बिचल कला घर भाग जी ओकरा हैं का लिया 20 बेर कसले नहीं खोतेल पक्षी सर नहीं पहुंचे हूं नहीं पहुंचती तो ठुस ठुस का खेता मन ने भरे है रे का ले लिए नहीं भरे मन संहारे में ने रह जा छेड़ के चल आल के पाइन देखी पाइन चुले है कर कहां बेची कथी लागल ये देखी कते मुंह के जना कथी आंख धुधुर जना खइने आंख धुधुर खा के तब आल के छेड़ हमरा दुहार पर ए कनी आ कन बेते हा कन भौजी कनी पानी लगा दो का दियो ना आऊ के त भगने लागब पानी घर से केना ने पानी लगा लिया हमरा ओया नहीं है पानी ए पानी हमरा बिकाई ही ये केहन छै त कथि लगा धोइया कथि लगा धोबै जे अहाँ सोचब किने एक लती माया देलेक नहीं आबी कथि के माया हम चिन्हबो करै छी के आय आऊ के आ उखाड़ देबो मां भगने लागब ना आऊ के भगना लागब त एनाहिते आबि के हक देती माम के दुहार पर ओए के बात तो ना कहलिए नानी गांव के घिनली त कह दे हम थकुच देबो कल एहन चल रहते त लोको के दुस के ठुस देती केहन आदमी है पचे ना है पचे है ने खा ले त अते के अते छिपा के छिपा खेने फिरत खाय से मन ने भर छला गिया बा कहीं के घिना देला हमरा घिना देला ये दा एकन गंदा हमरा पहिने पोछ दिया मुंह के के पोछे खाना पोछे छी केरा कपर में बैठ गेल छी एक नंबर के है का नाती एक नंबर के नहीं दू नंबर के हम छी सुथनी वाली समझ जइयो केना छेपल बात भ गेल अहाँ के नहीं संभरल के त जींस में हेग लेती जमा तार फलहर का पोखरी में सा अब हगा गेले त एकला के कैला अपने मन हगा जता सब लोग के बना छी जाए रोका वाला त जाऊ ना छेरो भगा अपना गांव में मामी के दुहार लगे भैया हां मुंह लगबा चल आबे हा के जल्दी यहां पोछू ना पोछे तू हम जानै छी एते पोछे छी ल दू न खुरपियो तुरपियो कथि सब चीज का ना हम ही दै छी यहां के तब साफ करब दुहार पका दू ना हमरा ओया नहीं हा किछु लका रे छौरा लका भी के घर से जो नाना समय के कोदाई रे भूल जा काट के फेंक दो बुझिए त छचकला बल बाबू आए चब आए अब नानी गांव में आयल छलिए कनी तलुआ के देख के लहल नहीं गेल तलुआ गुबुल गुबुल खा गेलिए आब देखियो रिएक्शन क गेले दो चल के होता झाला पीले देलिए तो कौन बड़का बात कर दिलिए आए यो तो हमले नानी गाँव है नहीं यो अच्छे देखियो केहन मामी भेले आए एको बोल माया दलेक भेले भगने लगती है कहीं पोछे देते तो की भऽ गेलै आए हमहूँ तऽ बच्चे छलिए ना अच्छे देखियो लेकिन अहूँ सबके कहै छी अले कोनो छल कुटमैतामे जायब जतबे पचत ओतबे खायब ई नहि कि हदसँ ज्यादा खा लब जान छै फाजूल आ जाके दोसर दुआरि पर जाके हगि देबै एहन काम कखनो नहि करब जेहन गलती हम केलहुँ।